जय मिथिला, जय बिहार, जय समाज। हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ देख रहल छी हमरा बैनर तले जे जे, जे स्क्रीन पर बैनर चलि रहल यऽ, A1 coaching centre, Amirganj, Pandaul, near Shanti medical. नए सत्र के लिए क्लास प्रारंभ है। 10 दिनों के लिए फ्री डेमो क्लास के साथ विगत 12 वर्षों से सफलता का प्रतीक आपका A1 परिवार। तो जानते हैं जैसे कि आप हम लोग को मेरा चेहरा आप जो है सो 3 दिन से, पिछला 3 दिन से चार, आज सॉरी चौथा दिन है आज। आज जो है सो आप हमको देख रहे थे बिहार बोर्ड के टॉपर सत्यम कुमार का हम लोगों ने कल लिया था कोयलक से लेके भटसिमर पूर्वी पंचायत तक। उसके बाद जो है सो जो सुबह में डीएम साहब का इलेक्शन के लेके प्रभात फेरी के बाद हम लोग आ गए हैं ये संस्था में। या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्था नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमः। या देवी सर्वभूतेषु विद्या रूपेण संस्था नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो नमः। कि किसी भी सेक्टर में आप जाइए, जो स्लाइड में कहता हूं अपने Instagram page Manish Kumar Mani, Facebook page से एम पी टी, एम मतलब माँ, पी मतलब पापा और टी मतलब टीचर, हैशटैग एम पी टी जो हम चलाते हैं वो 3 ही स्लाइड रहता है, जिसका एग्जाम्पल आप जीता जागता देख सकते हैं, जो आपके स्क्रीन पे अभी बच्चों का फोटो चल रहा है और जो बच्चा आपको विजुअल दिख रहा है। कहीं न कहीं माता पिता और के बाद जो किसी का रोल होता है वो होता है प्रिंसिपल का, वो होता है टीचर का, वो होता है हमारे समाज के उस गुरुओं का जिसके बदौलत से कोई I S, I P S या बी एस एफ या डी एस एफ या कुछ भी जर्नलिज्म कुछ भी होता है। तो बिना गुरु के हम भी यहाँ नहीं हैं और हम जहाँ पिछला 13 साल गुजार के आए हैं वो भी हम किसी गुरु से हैं। तो आइए जानते हैं हम जिस संस्था में बैठे हुए हैं ए वन कोचिंग सेंटर के संस्थापक, डायरेक्टर, फाउंडर जो भी हैं, seven double nine two three seven six double one five, double eight zero eight three six eight one double eight one, nine five seven six four six double eight one seven. 12 सालों से ये इनका एक्सपीरियंस है। तो आइए जानते हैं इनका नाम और प्लस इनका ए वन कोचिंग सेंटर के बारे में खोलने का क्या प्लान है, क्यों है ए वन कोचिंग इतना फेमस मधुबनी जिला के पंडौल के में। आइए जानते हैं, इनसे परिचय जानते हैं। मैं चाहूँगा थोड़ा अपनी टीम से थोड़ा जानिए। क्या नाम है सर आपका? मेरा नाम समीर सर हुआ और मैं सबसे पहले अपनी ओर से, अपनी पूरी टीम की ओर से सबसे पहले आपको बहुत बहुत धन्यवाद दूंगा कि आपने हमारे संस्थान में आने का कष्ट किया। मैं बता दूं कि ये ए वन कोचिंग सेंटर पिछले कम बेस 14 साल से रनिंग हो रही है और ये पंडौल के क्षेत्र में एक नया आयाम लेके आया। और विगत कई वर्षों से मैंने देखा कि पंडौल में जो एक क्षेत्र का, जो शिक्षा का क्षेत्र है, उसका एक नया आयाम दिया। और आज तक इसकी जो सफलता का परचम ये है कि पिछले 5 साल से 100% रिजल्ट रहा और इस बार जो रिजल्ट का जो एक तांता लगा, एक जो नया रिकॉर्ड कीर्तिमान हासिल किया वो ये है कि 400 प्लस वाले 15 स्टूडेंट्स हैं और 460, 450 प्लस वाले या 60 प्लस वाले जो 3 स्टूडेंट्स हैं। और जहाँ तक हमारे जितने भी वर्कर हैं, कार्यकारिणी सदस्य के मेंबर हैं, उन लोगों की सूचना के अनुसार 95 से 100 स्टूडेंट सेंटअप हुए थे और 100% बच्चों ने सफलता हासिल किया, जिसमें 55 या 60 से अधिक बच्चे ने प्रथम स्थान हासिल किया है। ठीक है सर, तो मैं ये कहता हूँ ए वन कोचिंग संस्था जैसे आप बता रहे हैं, तो आखिर ए वन कोचिंग ही क्यों डाले? नाम पे मैं पहले कह रहा हूँ सवाल कि आखिर ए वन कोचिंग ही क्यों? देखिए, जहाँ तक नाम में सर मेरा मानना है कि ए वन जो है ये ए और नोमरिक वन से बना हुआ है। और जहाँ तक बड़े-बड़े जानकारों का कहना है कि ए वन का नोमरिक वन को अगर इंग्लिश वैल्यू में लाया जाए तो वो सर्वोत्तम कहलाता है। तो बस इसका एक संकल्प था कि ए वन मतलब सर्वोत्तम, बस यही एक मीनिंग था। ठीक है सर, फिर मिलते हैं आपसे, क्लोज आप पे ही करेंगे। तो अभी अब कुछ बच्चे जा रहे थे ऑन the exam, sir को बधाई देने के लिए आए थे और कुछ बच्चे अभी भी आउट ऑफ the station है, जैसे कि सर ने बताया। हम कोशिश करेंगे जो भी इनकी कोचिंग है हमारी टीम आके बारी-बारी से इनका ले लेगी और बताएंगी आपको कि आखिर मिथिलांचल की धरती में हम लोग एसी में बैठने वाले वो पत्रकार नहीं भी हैं। कल भी हम दिखाए थे उस कोचिंग वाले में जहाँ पे 50 बच्चे नीचे में बैठे हुए थे और बिना पंखा बिना बिजली का बैठे हुए थे। तो हम लोग ऐसे मीडियाकर्मी हैं जो आपके घर में जाके, अभी हम जहाँ से आए हैं घर जाके पूछते हैं कि अहाँ के घर में बच्चा पास कलक कि नहीं कलक। तो चलिए ठीक है, ये है न्यूज़ है मिथिला समाचार का। तो हम फिर पुनः आते हैं अपनी मिथिला भाषा में और जनै छी मिथिला के बेटी के जुबानी मन के बात मिथिला समाचार के एपिसोड नंबर 317, 308 रहा अहाँके बिहार बोर्ड टॉपर, 309 10 अहाँके कोयलख का, 316 का एपिसोड में हम जनै छी बच्चा से की बाबू की नाम? मेरा नाम काजल कुमारी है। हमर नाम काजल कुमारी भेल। काजल कुमारी। पापा के नाम? पापा के नाम बाबूलाल राय। ठीक छै, अबै छी फिर अहाँ लग। अहाँ के बाबू नाम? हमर नाम राखी कुमारी भेल। राखी कुमारी, ठीक छै, धन्यवाद। पापा का? रविंद्र कुमार राय। रविंद्र कुमार। अहाँ के बाबू? प्रतिभा कुमारी। प्रतिभा कुमारी। पापा के नाम? श्री राम बाबू साह। अंजलि कुमारी। श्री अजित कुमार यादव। अंजलि कुमारी। तऽ अहाँ सबके 425, 417, 387, 385 नंबर भेटल हँ। तऽ पहला सवाल हमरा ई से रहल जे अहाँ जे ए1 कोचिंग सेंटर अबै छियै तऽ अहाँके एतुका जे जते सालसँ अहाँ पढ़ै छी, अहाँके की सबसँ बढ़िआँ की नीक लगैए? आखिर ए1 कोचिंग सेंटरमे अहाँ की सिखलियै हँ? अपन गुरुके एहि योगदानमे कते योगदान दै छियै अहाँ? हम अपन गुरुके बहुते योगदान दै छियै, कियाकि ओ हमरा बढ़िआँ शिक्षा देलखिन हन आओर हमरा आगे बढ़ैके सपोर्ट केलखिन हन। आओर हमर कोचिंगमे, ए1 कोचिंगमे दिनमे दिन प्रतिदिन टेस्ट लै छै आओर मतलब वीकली टेस्ट होइ छै? हँ, टेस्ट होइ छै आओर फाइनल टेस्ट होइ छै। ओहिमे बच्चाके बताबै छै जे ओ कते, मतलब कते आनि सकै छै, कते की कऽ सकै छै। आओर जे अहाँके कमजोरी रहत ओ कमजोरीके फेर उजागर करै छै, ओकरा अहाँ सब फेर डेवलप करै छियै, बराबर ने? ठीक छै बाबू, एहिमे किछु जोड़बै अहाँ? आखिर ए1 कोचिंगे किया अहाँ पढ़ै छियै? दोसरो कोचिंग हेतै जिलामे। एतऽ पूरा पंडौलमे हमरा सबसँ बेस्ट कोचिंग लगला ए1 कोचिंग। तऽ एतऽ हर तरहके टीचर द्वारा अलग अलग सब्जेक्ट पढ़ायल जाइ छै, साप्ताहिक टेस्ट लेल जाइ छै, ओहिमे फिर जे जेना अंक आनै छै ओना प्राइज सेरेमनी होइ छै। बताबऽ, प्राइजो सेरेमनी होइ छै। जी। अच्छा चलू, अहाँ की जोड़बै बाबू एहिमे? आखिर ए1 कोचिंग किया? कोचिंगमे सबसँ अलग रूपसँ पढ़ाओल जाइ छै। हरेक हरेक टीचर अलग अलग छै। हरेक टीचर अलग अलग डिपार्टमेंट के छथिन। ठीक छै, कतऽसँ अबै छी अहाँ? कमलपुर से। कतऽसँ? कमलपुर से। कते दूर छै एहिठामसँ? 3 किलोमीटर। 3 किलोमीटर से अहाँ अबै छियै? पैदल जाइ छियै कि साइकिलसँ? साइकिल से जाइ छियै। पर डे अबै छियै? हँ। तऽ कहबे केलहुँ, जेनाकि हमसब बिहार बोर्डके दादी कहने रहै जे कतबो बौआ लेट होइ छलै, 4 किलोमीटर महिलाम रहै, महिलाम कोचिंग जाइत रहै, तऽ वएह कहीं ने कहीं ई प्रतिभो कुमारी कहलथि। अहाँके बाबू किया ए1 किया? पंडौल के सबसे अच्छा कोचिंग ए1 कोचिंग, कियाकि यहाँ पे हर विषय के सब रंग के टीचर पढ़बै छै, सबसे अच्छा पढ़ाई यहाँ होइ छै। अच्छा, अहाँ सबके स्कूलो जाइत हेबै, स्कूलोसँ अबैत हेबै, प्लस स्कूलके बाद कोचिंग अबैके, तऽ एहिके जे पीरियड होइ छै, प्लस अहाँके कोचिंगके प्रेशर, तऽ अहाँ सब पूरा एक साल केना अपने आपके मतलब कि कई हिसाबे हैंडल केलियै? एहिपर कोनो जवाब? स्कूलके 8 घंटा 6 घंटा प्लस कोचिंगके, कोचिंगके होमवर्क, तऽ एकरा अहाँ सब अपने आपमे अपन टाइममे 24 घंटामे केना मतलब कि एकर हमसब रूटीन बनेलियै। सर हमरा लोगनके रूटीन बनाके देलखिन आओर जेना जेना सर कहलखिन ओ बातके हम फॉलो केलियै। जेना जेना सर कहलखिन बातके फॉलो केलखिन। मिल गेलै ने? हम जे कहैत रहौं अहाँके #MPT माता पिता आओर शिक्षकके यदि अनुसार चलबै तऽ जे छै से अहाँके वएह समस्या जे कोनो समस्या नहि हैत, नहि अहाँके घरसँ भागऽ पड़त, नहि अहाँके दिल्ली भदोही बच्चाके भेजऽ पड़त। अहाँ यदि बच्चाके पैसा भेजबै दिल्ली भदोही बम्बईसँ तऽ बच्चा अहाँके एनिये जिलाके नाम रोशन करतै, कोचिंगके नाम रोशन करतै, अपन माँ बाबूके नाम करतै। ई जे सामनेमे जे 50 प्लसके हमरा लागि रहलै बच्चा छै, ई छै अहाँके 2025 के भविष्य। तऽ आओर जनै छी किछु बच्चासँ जे आखिर हिनकर की कथन छै। अहाँके की नाम बाबू? हमर नाम पूजा कुमारी भेल। पूजा कुमारी। पापाके नाम? पापाके नाम मिस्टर संजय कुमार मंडल। गाँव? कमलपुर। आ कमलपुरसँ अहाँ एतऽ अबै छियै पढ़ै लए? एतऽ सामनेमे जे हम फोटो देखा रहल छियै, हमरा नीचाँमे जे स्लाइड चलि रहल छै एतुका टॉपर सबके 425, 417, 387, 385, तऽ अहाँके की की सीख भेटैए एहिसँ? हमरा आरके सीख भेटै छै कि एहिबेर जते रिकॉर्ड टूटलै तऽ हमहूँ आर ऐसे नीक रिकॉर्ड तोड़ियै, ठीक से इनकर आरसँ मतलब पता कऽ के पुछियै कि मतलब केना पढ़लखिन हँ, ओहि हिसाबसँ हमहूँ आर पढ़ियै आओर काफी बढ़िआँ। केना पढ़लखिन हँ कोइ हिसाबे हम पढ़बै। अहाँके बाबू नाम? मेरा नाम रुखसार फातिमा है। अच्छा, क्लास? क्लास 10th में पढ़ती हूँ। गाँव? गांव पंडौल अमीरगंज। तऽ आखिर ए1 कोचिंग सेंटर जे एते टॉप करै छै आओर अहाँ जे एहिठमा अबै छियै, पाछू रीजन की नीक लगैए? ए1 कोचिंग सेंटरके कोनो एगो चीज बता दिअ। टीचर बढ़िआँ छथि या अहाँके संगिन बहिनपा बढ़िआँ, या सब पढ़ै छै, सब एहि खेतमे जाइ छै तऽ हमहूँ इएह खेत दए कऽ जायब, सब रिनॉल्डेके पेन लिखै छै तऽ हमहूँ रिनॉल्डे लिखब, सब एके गो सूट पहिरै छै तऽ हमहूँ इएह सूट पहिरब, तऽ कहैके मतलब आखिर ए1 कोचिंग सेंटर किया? सर, यहाँ अलग अलग सब्जेक्ट के अलग अलग टीचर्स हैं, इसलिए हम ए1 कोचिंग में पढ़ते हैं। आओर कोनो नीक चीज? और यहाँ मतलब सप्ताह में टेस्ट लिया जाता है संडे को और उसके अलावा प्राइज सेरेमनी होता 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 है। ठीक, ठीक। और कोई बोलिए।